ई भैंसी हमरा। मन गरमा के छोड़ि देलक। मन गरमा गेल कि रौदे में जाके उठे छै जान बुझि के ई भैंसी। तऽ हमरा जे दिमाग चटने छौ से तोरा बैठाने होइ हा। अरे भैंस के बैठाबी तै से ओकर मन बुझि जेतै। उठल छै उठल नहीं बुझै छी। तऽ एगो टांग तू पकड़िया एगो हम तब हम पकड़ि के घीच के अरे बाप रे बा ई धिया पुता छै कापुत छै कहता। अरे बैठे वाला नहीं फरिएतै पाल खेतै भैंस। चौक पर दुकान नहीं तोरा देखाई दे हो से खिया देबा। अरे मुंह रंगै वाला पान नहीं पारा से पाल खेतै। ओ डॉक्टर ल जा पड़ता। हां डॉक्टर डॉक्टर ल नहीं पारा से पाल खेतै। वेह वेह डॉक्टर भेले से राधा कनी हमरा मन गरमा के तोरा त एहिना ही मन गरमाइ छौ। चलै छी रौदा में हम मन गरमाइ छौ तोरा रे। त हम चलल नहीं ने छियै कहियो। हाँक भैंस के भैंसियो नंगर कटियली आ गेलै एहि बेर। हाँक अरे ये ये जान मारि के छोड़ि देलै रौदा में माथा खराब कर देलै ई भैंसी हमरा। हमरो मन बेपीड़ित भऽ गेल। से करबा तऽ से करा नहीं तऽ से करबा तऽ से करा हम छोड़ि छाड़ि के भागि जेबा। हेरौ हमरा पता लागल गई टोल पर पारा छै एकटा। केकरा य? पारे बाबा ओहिठाम पारा छै। पाइ ले है? आँय पाइ ले है कि बढ़िया ढौआ लै छै। कनि पता करती जे छै पारा वाला एहिठाम कि नहि। चल हेबे हेतै। हे हमारी आउ यौ। ये छह भाई। ए पारा एहिठाम ओहिठाम। अयो पारा तऽ है हमरा एहिठाम। कते कहाँ लै छियै एक नांग के यौ? देखै छियै हमर पारा जे चढ़ि रहल छै। अच्छा ओ हाँ हमर बेटा चढ़ाबि रहल छै की। अहाँके भैंसी हमरा बुझाइया बलगर है यौ। बलगर तऽ छै लेकिन हमर पारा कमजोर है अखन। कमजोर है तऽ महाराज पारा भेलै जखने तऽ भैंसिए ने पड़िएतै। पड़िएतै तऽ यानी कि हम तऽ सबसँ लै छियै 100 लेकिन अहाँसँ 150 लेब हम। कहू रे बौआ। ओय कहै छथिन 150 बालू लेबै एक एक बेर जखने पाल देतै तऽ। तऽ खुदरिया पाइ हेबे है तऽ ने दूध वाला पाइ नहीं है हमरा ल। तोरे में दूध बेच बेच के खुदरा फुदरा रखने छलौ है। तू तऽ नूने तेल में सबटा सबटा सठि गेलै। से अपना अपना दुनू बाप ते पहिले फरिया ले अहाँ जे पी लै छा कहै छा दूधे में सठि गेलै से केना। हां एकेटा साँझ में पीने रहियै। साँझ में एक एगो पीने रहियै। ले ले चल की करबी तऽ फरिया गेलै तऽ पाल तऽ दिबे पड़तौ। ये